विकास। हाँ। बार बिहार पुलिस के रिजल्ट के बेसब्री से इंतजार छो। हाँ रे, हमरो बेसब्री से इंतजार छो भाई। एक बार देह पर वर्दी आवे दहीन, सब गोतिया सब गैर बॉस कर देबो। हाँ। अरे पत्नी भाई, यहाँ बैठ के बाल उखाड़ रहे जाए, बिहार पुलिस के रिजल्ट दे लो। हेलो, एडमिट कार्ड भेज करो लगाए के, बिहार पुलिस रिजल्ट आ गेलै हन। हे, कहूं लगा नहीं मुझे। चल चल। अरे भैया एडमिट कार्ड। पण ई बार तो वर्दी चढ़ले छै, गैर में हरदी लगबे करते। बद निक से नकली वाला नहीं है, पहले बोला थे। तोरी माय के एक बार खरीद के वर्दी चढ़ा दही, सब गोतिया गैर में बांस करबै। रुक, विकास फोन करै छियो। हेलो, तोरी माय कहाँ छी रे? गए लगे छै मौसी के सगाई करबे लगले हन। आ गेलियो, चल चल। चल चल। भैया तनी बिहार पुलिस वाला रिजल्ट देख लो ते। लगबो मौसा भैया बोलै छी। छदन कोन बेटा छै रे? हाँ हाँ। तोहर मौसी बड़ी ललनदार रहो, हमरे साथ पढ़े रहो। रुक रुक, चेक कर दै छियो। अगला बार बेटा मेहनत करी, ई बार नहीं होलो तोरो से। चले। पत्नी भाई पहले कहै छी बाल पसंद नहीं, बिहार पुलिस बना लग हम ठीक छै बेटा। सर भए गेलो रिजल्ट बिहार पुलिस। मिठाई आर खिलाई। लबा लबा एडमिट कार्ड लबा। नहीं, एडमिट कार्ड केना देबो? हमर एगो साली छै, ओकरा बियाह करबी तभी एडमिट कार्ड तोरा मिलतौ। लबा एडमिट कार्ड चाहिए बाबू के मन। नहीं नहीं, हम लए के अयबो एडमिट कार्ड जो तो। ले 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 भाई, बिहार पुलिस नौकरी हो गेल, ले को मिठाई। उन्ने एकदम ढोल हर पिटा रहले हन, परक्का हर फूट रहले हन रे। लगै छै गोतिया में ककरो बाल बच्चा होले हन की? हाँ, बाल बच्चा नहीं होले, तोरे गोतिया में एगो नौकरी होलो। आय, हमरा गोतिया में नौकरी हो गेलै हन? हाँ। हमरो बेटा ई बार एग्जाम देलकै हन बिहार पुलिस के, ई बार तो निकालि लेते हमरो बेटा, बहुत खर्चा केलिए हन ओकरा पर। प्रणाम काका, ले मुंह मीठा करो। हमर बिहार पुलिस निकल नहीं गेल बा। ओ तू बिहार पुलिस के कोनो नौकरी नौकरी होले? भरि दिन रौदा में हकमैत रहै छै, कोनो अफसर ग्रेड के नौकरी लेथिन तो नौकरी मानथी। और जो बिहार पुलिस के नौकरी में बौला होल छथिन। चल, अपन बेटा के नौकरी होइ छै बाल बसंत ने चपरासियो में, हमर बिहार पुलिस के नौकरी में ठुकै छथिन। एक बार वर्दी पहना ने दै, सबसे पहिले हिनके गैर में किला ठोकबै। हाँ भैयो एक पत्नी भाई, धीरे धीरे हमर सब गोतिया के बेटा के नौकरी होल जा रहले हन। हमर बेटा के नौकरी कहिया होते पता नहीं। अयबो नहीं करे छै, पूछिए ओकरा रिजल्ट की होले। भैया हो, अइलो तोरो बेटा। हैं? रिजल्ट पूछो न। अइलै? हाँ अइलो। बेंगठा आबे आबे एने आबे। रिजल्ट देखायल गेली रे। बाबू। लारवा हमर बाबू, पहले रिजल्ट बता न, रिजल्ट बता न बाबू की होलो? बाबू इहो बार नहीं निकललो। काका उठो उठो, काका उठो। अरे my के माधर चोद दोगला नालायक बोल पै तोरा चक्कर में बेच देलिए जमीन। आधा नाम रख के तोरा पढ़ेलियो। चल तोरा आइ भेजै छियौ दिल्ली, तो फैक्ट्रीये में खटै लायक छै। चल माधर चोद, तो अभी अभी कभी तो दिल्ली जेबही खटै लए नेहा फैक्ट्री में। बाबू, एक मिनट, बाबू। मारो। माधर चो धिकोटा के नती तो बहुत दौड़ली हमरा तोरा पढ़बे में ओइ घास खेत में बेच देलियो। माधर चो तो हमरा दौड़ेली। चल तो अभी कभी तोरा हम दिल्ली भेजै छी। चल चल। रुक रुक ऐजे रुक। माधर चो चल बाबू बस एक मौका आरो बाबू। जल्दी यहाँ से चल निकल। सब गोतिया वाला सब नौकरी लेलके, तोरा पत्नी भाई लफड़ छोटी सुई। चल चल निकल। काका वो सैलास काम नहीं चलतो, गोतिया नौकरी भइए गेलो, अब की करबो? करबै की, एगो हमर बेटा कोल पे 2 बीघा जमीन ओकरा कारण बिक गेलै पेट्रोल पंप के बगल वाला। इहो बार बरगाही के नहीं निकललै। हमर सब गोतिया के नौकरी भए गेलै, एगो बचल रहे ओकरो बिहार पुलिस में नौकरी हो गेलै। आब की करिए की करिए की करिए? काका एगो उपाय छो। की की बोल ना। ओकरा पर अगर एक केस भए जेतो ने, हाँ। चुटकी में लड़ा मिल जेतो। हाँ। हाँ। ओ ऐसन बात छै? हाँ। ठीक छै, जाय। तोरी माय के तो हमरा खेत में घोड़ा किया छोड़े? अनेरुआ घास छै। अनेरुआ घास। अनेरुआ घास छै, हमर घास छै ने। अनेरुआ घास। बस बस हो गेलै, एकरे जरूरी रहे। आब लौरा लैत रहिए नौकरी, जा रहलियो केस करे खातिर, जा रहलियो आब केस। छोड़ दो काका। नहीं नहीं काका। बस नहीं नहीं गलती हो। नहीं नहीं जा रहलियो आब। ललन भैया तोहर नौकरी लेल नौकरी लौड़ा पकड़ा नौकरी गेलै ने बुढ़वा चक्कर में। हाँ। चल बढ़िया से बुढ़वा के देखिए टंग से चल चल चलता है। वीडियो में देखलो ने गोतिया कते जलनखोर होय छिके। अगर तोरा आर के वीडियो बढ़िया लगल होते तो वीडियो के लाइक कर दियो, शेयर कर दियो। आ वीडियो अगर फेसबुक पेज पर देखे होबो तो फेसबुक पेज के फॉलो कर लिहो। अगर यूट्यूब पर देख रहलो हन तो चैनल के सब्सक्राइब करके आ घंटा वाला जो बटन होते है ओकरा दबाई देबो, ताकि हमर सबके वीडियो तोरा आर के हमेशा मिलत रहता। की बोलो जय हिंद, जय भारत, जय भारत, भारत माता की जय।